साक्षर छलैए तऽ कतौ ने कतौ नौकरी भऽ जाइ छलैए, लेकिन अखन साक्षर नहि, शिक्षित चाही। शिक्षिते हेतै, मने ई तऽ नहि छै जे मने पहलो दूसरो आ नहि छै वएह पढ़ल। एकटा धन छै जे आदमी के जिंदगी से लेके मरण तक साथे साथ जाइ जाइ छै। छै। आ देख, दूगो तीन गो लड़की वाला अहिना नकार देने छी। एहिमे ठुबू ठुबू नहि बजिहे। आ जादे ठीक छौ? लबर लबर नहि करिए। एहन नहि कि तोरा छोड़ दौ, छोटका के पसंद कर। कते आसानी से रिश्ता तय नहि केलनि नहि जे पता ओते है नहि ने? बाजू, जे कहै सिखाब छी ने वएह करबै। हाँ। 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 ओनाहितो तोहर रंग फिर सियाम हो, लोग सब देख के लड़कियों ने पसंद करे हो। वएह ने। कते मुश्किल से रिश्ता फाइनल केलियन जे हम आ मम्मी बुझियो की के वएह माँ? ने। कुल मिला के बात हम कुछ नहीं बाजब, चुपचाप रहब। हाँ, बुझला? जे पूछते जेतबा तेकर पूछतौ जवाब ओतबे दिहे। बजिहे। अहाँके मोन लगे है कोनो काम करे में? आधा अपनो आधा चौक रास्ता चौराहा से तऽ फाजी निकलि गेल छै। चौक चौराहा जाय पर अहाँके बड मोन रहैया। लड़का वाला। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। केहन छी अहाँ सब? ठीक छी, अहाँ सब ठीक छी? हाँ। बैसू, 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 अहाँ सब बैसू। अबै में कोनो दिक्कत नहि ने भेल? खुश रहू, आनंद रहू। ना, कोनो दिक्कत नहि। चलू, कोनो अहाँ दिक्कत साइड भऽ जाउ। बैस। बैसै जाउ, बैसै जाउ। अरे, दिक्कत अगर किछु होइतै तऽ पहिने तऽ कहलहुँ तऽ हमहूँ गाड़ी लऽ कऽ पहुँच जैतियै आधा रास्ता। अच्छा, ओहन दिक्कत हेतियै तऽ कहबे करितियै अहाँके, लेकिन नहि भेलैए, कोनो बात नहि। अच्छा सुनू। जी। लड़का के छथिन ई? नहि, हमर छोटका बेटा भेलै, ई छी लड़का। ई छथिन हाँ, लड़का? जेठका इएह छी, तऽ पहिने जेठकाके कऽ लेबै, तकरा बादे ने छोटकाके करबै की। ओ, अहाँ माँ छियै? हाँ, माँ छी। ओ, से बात। तऽ सुनू, हम पानि उनी नेने अबै छी, बुझलियै? अहाँके जे पुछबाक यऽ पुछियौ। से नाश्ता सब नेने आबि जाउ। ठीक छै। तऽ कहैके मतलब छै जे अपने लड़कासँ किछु पूछल जाय? हाँ, हाँ। पूछियौ। हाँ, बेहिचक पुछियौ। नाम की भेलै अपन? नाम कालू कुमार। कालू कुमार। पिताके नाम? खुशहाल। और गाम? ग्राम छै चट्टीपुर। चट्टीपुर, जिला? जिला मधुबनी। दहुन पानि, दहुन पानि। नहि, बजेबै तऽ बहुत ठीक ठाक छै, ताहि सबमे हाँ, कोनो दिक्कत सब नहि छै। किछुमे बड़ नीक छै। नाश्ता कीजिए, पानी पीजिए। अच्छा, जॉब सब, नौकरी चाकरी, पढ़ाइ लिखाइ? पढ़ाइ लिखाइ इंटर केने छी, स्पोर्ट लाइनमे दिल्लीमे काम करै छी। अच्छा। सुपरवाइजर छी। तऽ एखन कते तक सैलरी पर एलियै? अभी छै 25,000, एवरी जे छै 30 भऽ जेतै। इहो तऽ कम नहि भेलै, बढ़िआँ। हँ, से कनि तनखो तऽ लड़का कम नहि। काला हेतै तऽ तनिक मनिक। देखियौ, काला गोरके तऽ दुनिये छै। दुनिये छै। एहन बात नहि छै, ओ भऽ जेतै। नहि, देखियौ, अपनामे जे बतेलियै। काला गोरा नहि देखियौ, लड़का के हुनर देखियौ कि लड़का की करे। सुंदरे कऽ लेबै आ निकम्मा रहतै, कोई कामे नहि वएह करतै, ने, कोढ़िया घरमे रहतै, बैसल तऽ कऽ के कोन फायदा? आब ओहोमे तऽ ई सब गोर छथिन, ओ कारी। बेटी के देखबै जे बेटी हमर कोन घर में सुख रहत, कोन लड़का पर सुखी संपन्न से रहत। बात एहन छै, देखियौ, हम बताबै छी। आपस में हमर बियाह जे भेल तऽ 4 साल तक मतलब कि हमरा धिया पुता जे नहि भेल, तऽ हमर साउस एते कबुला कऽ देलखिन। आ अक्सर अहाँ देखबै, कबुला कयल धिया पुता जे हैत ओकर रंग चेंज रहत। ओकर रंग चेंज रहत की। बड़ा तन्नुक सेहो होइ छै। हँ, तऽ ई 4 साल बाद accident भेल। भेल जे एकर माथा दादी चपटा छै। बड्ड कबुला केने रहथिन, तैं कनि एकर रंग तंग कम भऽ गेलै। बहुत मतलब कोनो मान दान बात से नहि। भेल छै। आ तकरा पाछू ई भेलै तऽ या ई कते सुन्दर छै, हमरा पर चलि गेलै। तऽ हँ, एहि लए नहि कोनो तऽ बात छै। कहैके मतलब ई छै जे लेन देन के जे छै से पहिने अपने मुखसँ कहबै तखने ने हम किछु कहबै। देखियौ, लेन देन हम की कहू, किछु बात तऽ फोन पर गप भइए गेल रहै। आ किछु एतौ भऽ जाय तऽ ठीके छै। फोन से कियाकि पूरा बात नहि। फोन पर तऽ अहीं खाली रहियै, अहाँके कनिया तऽ नहि रहत, कनिये छथि ने। हँ, तऽ सब घरक सब लोकके जानबाक चाही। हँ, तऽ कहियौ किछु। तऽ हम अहीं पर छोड़ दै छी, मतलब की अहाँ लेबऽ चाही? एना देबऽ नहि। चाहै छी। देबऽ चाहै छी, मतलब की अहाँ देबै? लड़की वाला छी। नहि नहि, देखियौ, कियाकि जकरा कोख में लड़की रहै छै, ओ ना। लड़की वाला के भावना अरे समझ से सकै हम छै। जानलियै, लेकिन अहाँके बेटा छी, अहाँ एलियै हमरा दरवाजा पर, से पहिले कहू। आँय, लिअ। तऽ अहाँ ने कहब जे हम की लेब, हम नहि कहियौ लेब, माय। तहन ने ओकर हम कही ने बेटा, हिसाबे से एतेक नहि, बजियौ। एतेक नहि। हिसाबे से बजियौ। 51,000 रुपया दऽ दियौ। अच्छा। एकटा पैसन प्रो गाड़ी दऽ दियौ आ 8 आना सोना दऽ दियौ, बस, आर किछु नहि लेब। हम दहेज नहि लै छी अहाँ। हाँ हाँ। हमरा दहेज नहि चाही, ओहि चीज के हम सख्त विरोधी खुद नहि छी। नहि, हमरा फाजिल तऽ नहि बुझाइया, लेकिन वएह जे गाड़ीमे जे पैशन प्रो कहलखिन, ओ गाड़ीमे कनि हल्का कऽ वएह देतै। ने। देखियौ, आँय? अहाँ 51,000 रुपैआ जे देबै ओ खर्चा भऽ जेतै। नहियो खर्चा जे करबै, अगर बैंके बैलेंस हम कऽ के रखबै तऽ हमर समाज नहि देखतै। कनि सबके शख अरमान होइ छै, बुझि सकै छियै। नाश्ता लियौ ने, आ ओ नाश्ता गाड़ी नहि जे अहाँ करै देबै, हमरा दूरा पर 2 घंटा ठाढ़ भऽ बिस्किट जेतै खाउ ने, गाड़ी, बिस्किट खाउ ने। तऽ बिस्किट लिअ ने, दुनिया बिस्किट लिअ ने, जमाना जे खाउ छै ने। ई नहि देखतै कि हमरा पाइ की भेटलै, नहि भेटलै। लिअ, तकरा अहाँ पाछू सब हम लिअ ने। झूठो अगर बाजि देबै कि हमरा 5 लाख तिलक भेटलै तऽ लोग मानि जेतै। देखियौ, हमरो तऽ फेर शोभा सुन्दर करऽ पड़तै समाज करू ने। आइ महंगा टेंट भेटै छै। बुझलियै ने। हम तऽ बेसी बाजऽ वाला छलियै, हमर बेटा अच्छा, कहि आब देलकै एगो बात एकावन बता हजार। दिअ। अच्छा सुनू ना। किछु अंदाज जे छै ने से बाराती के रहै छै, तऽ कोना की बाराती के? 100 बाराती। आ जमीन जथा पुछलियै जे की केना छै? अरे अहूँ सब पुछियौ ने किछो किछो। अच्छा, हम सुनू। तऽ लड़का के बुझलियै सैलरी जमीन बढ़िया। जथा मतलब कते केना की जमीन होतै, जथा से कहू पहिले। मतलब कि हमर तऽ घर विपैत के आहार जमीने होइ हँ, छै। हमर घर वाला दू भाई रहथिन। हँ। तऽ एकटा हमर देवर छथिन, एकटा हमर अपन घरवाला रहथिन। तऽ ओ दू भाई रहथिन तऽ 12 बीघा जमीन रहै, तऽ 6-6 बीघा दुनू भाईके हिस्सा भेलै। तऽ हुनका मरलाके बाद वएह जमीन से मतलब कि समझू तऽ हम आहार पबै छलियै, अरे, अखन तक बहुत पबै छी। आ दुनू बेटाके पोसलियै पाललियै, तऽ बाहरके रास्ता देखलियै। नहि नहि, बढ़िया जमीनो। तऽ जहन हम गुजारा कऽ लेलियै दूगो बच्चाके लऽ के ओहि जमीन से, तऽ अकरो सबके तऽ भइए जेतै। आ कमाइ छै, हमरा कोई कमौआ नहि रहै। लड़का के हुनर पर होइ छै जमीन जथा। हमर आदमी जे मरि गेलखिन, हमरा कोई एक पैसा के सहारा नहि केने रहै। ओहि जमीन के सहारे हम दुनू बच्चा के पोसलियै पाललियै। अच्छा, नहि कोनो बात, सब कुछ ठीके छै। हँ। बुझलियै? ठीक छै। हँ, लेकिन तैयो पूछि लेलियै हन एहि दुआरे जे बुझते विपैत जब अहाँके जमीन के सहारा से जीलियै, तऽ एहन विपत लोकके आबै छै तऽ की करतै? जी, से कहू जी। पहिले। सबके तऽ उएह समय अबै छै। झूठ किया बाजू, 6 बीघा जमीन छै, 3-3 बीघा माछ पर अरे पड़तै। बहुत भेलै, बहुत भेलै। हँ, बहुत आजकल जमाना मे भेलै, बहुत भेलै। छै। कोई दिक्कत? नहि नहि नहि, कोनो नहि, दिक्कत। दिक्कत लड़का बस। लड़का से और कुछ पूछे के है? नहि, लड़का से की पुछबै? सब किछु तऽ पुछिए लियै, बजेबै तऽ ठीके ठाक तब छै, लड़की के कमाइ छै। बजाबू। हँ, लड़की। बौआ, हम लड़की। हँ, देखियौ कनि। कियाकि छोट बेर होइ छै आ ओ बान्ह टूटल छै ने, तऽ नाव से पार होय पड़ै छै। हँ, कनि एखन जे छै से सड़क ई सब दुरुस्त नहि भेलै हैं। तऽ अन्हार भऽ जेतै, ताहि लेल सवेरे सकाल देखा गेल की। कते बाराती 100 कहै? 100, कियाकि मतलब समझू करिए पड़तै। 30-40 आदमी तऽ हमरा अपने रिलेशने में छी आ गौआ के 50 गो के। ठीक छै, इएह हमर लड़की भेली, देख लियौ। जे किछु अहाँके पुछबाक अइ, जे कहबाक अइ से कहि सकै छी। हरेक गुण सब पूर्ण छै हमर बेटी, कोनो चीज मे एहिमे कमी नहि छै। खान बुझलियै? पान। हँ, परिपूर्ण रहू के चाही। पर पाहुन सबटा इएह सम्हारैए। चलू, तब तऽ बुझाइए संस्कारी छी। की खाना उना नाम नहि दै भेल? छै खाय लए की? पूछू ने बौआ। आँय? पूछी ने तो घरे कते बजे छलियै जबै तऽ भौजी से ई पूछबै, भौजी से ऊ पूछबै। पुछियौ अखन जे की भऽ पुछबाक गेल अइ तोरा? से। की नाम भेलै? सनित्री कुमारी। बाबूजी के? हम खेलावन मंडल। दादाजी के? खेलावन मंडल। अच्छा, माय के? अंगूरी देवी। क्या भाई बहिन छियै? दू भाई बहिन। हँ, ननिहला कतऽ भेल? मुसरा। मुसरा, अच्छा। आ ई मोटका के यऽ? आइ ई छियै। हमर बेटा भेलै। ओ बड़का भाई भेल? हँ। हमरा से छोट छै। ओ, चलू। पूछू ने, पूछू। पढ़ल लिखल कते छियै? मैट्रिक में 2 बेर फेल भऽ गेलै। मैट्रिक में फेल, पढ़ैमे कमजोर छी की? नहि नहि, हमरा कनि तबियत खराब भऽ गेलै ने, तकरा पढ़ाइ लिखाइ मे कोचिंग में नहि जा पाबै छै। कियाकि पढ़ाई लिखाई बड़ जरूरी छै। आइ काल्हि के जमाना में पढ़ल लिखल शिक्षित होना कते जरूरी है, पता है ने? अरे तऽ अहाँ पढ़ेबै तऽ पढ़ि लेतै, फेले छै कि नहि? अरे हमहूँ सब सहयोग कऽ देब ने। पहिने लोक साक्षर छलैए तऽ कतौ ने कतौ नौकरी भऽ जाइ छलैए, लेकिन अखन साक्षर नहि, शिक्षित चाही। शिक्षिते हेतै, मने ई तऽ नहि छै जे मने पहलो आ दूसरो नहि वएह छै। एकटा धन छै जे आदमी के जिंदगी से लेके मरण तक साथे साथ जाइ जाइ छै। छै। एहन बात तऽ नहि छै, अहाँ पढ़ेबै तऽ पढ़ि लेतै, से कहू। लिअ, आगाँ पढ़ऽ चाहै छी? हँ। हमरा बड़ नीक लगैया, ककरो पुतोहके देखै छियै भनसा भात सब किछु घरके काज कऽ लेलक आ तकर बाद मन से पढ़ाई लिखाई केलक। हमर शौक, सबके शौक हार अरे तऽ मानै देबै छी तऽ की? पढ़तै, बैठ कऽ ट्यूशन धरवा देबै, जे मोनो करबै होतै से हुनका हमहूँ सब तब ने। सहयोग करब एहिमे, बुझलियै? तऽ आगाँ पढ़ऽ चाहै छी ने? हँ। चलू। आ पढ़तै कथी? बियाह शादी होतै तऽ फेर धिया पुता के खेलेतै कि जे भी कोचिंग तू धरा देले? ए, तू चुपचाप रह। अरे किछु दिन अरे हमरो एखन पढ़ेथिन जेतै ने हुनका तऽ पढ़थिन, तऽ ओहूमे जे शौक छै छै से एकरा मौका भेटतै। हँ, तऽ हँ, पढ़ाइ। हम ट्यूशन धरा देबै। हँ, अखन संगे थोड़ी जाय देबै जे पुछबाक यऽ तऽ बियाह खाना दान पीना भऽ की सब जेतै बनाबै? तऽ अखन नौकरी पर नहि जाय देबै, गामे पर रखबै। ठीक छै, हमरा लड़की पसन्द यऽ। बौआ छै। जे भी ले। खाइ छै आदमी से सब बनबऽ। हरेक चीज किचन गला में कंठी पहिनने छियै? कंठी लेने छियै की? नहि गुड़िया नहि। छी, माला। अरे माला मोती के माला छियै। छै। इंद्र पूजा में गेल रही ने तऽ माला कीन लेने रही, तऽ कहलकै नहि, हम पेन्ह। कहलियै कनि वैष्णव लड़की हेती। ना, ना। नहि। नहि नहि, वैष्णव नहि छै। हमर मीट लड़की मांस खाइ सब छी ने? हँ, सब कुछ खाइ छी। बनबैयोमे खूब निपुण जे आ अपने खाइयोमे सबके चलै छै। छै एरियामे। हमरा सब लड़की बड़ किछु पसन्द छै। पकवान बनबै छै। बुझियौ तऽ एकदम ई रिश्ता एकदम फाइनल भऽ गेल। हँ। अच्छा। चट पंडित जी से बतियाइ छियै, दिन तय करै छियै। आ फोन आ तुरंत अहाँके जे कऽ दै। फोन हम कऽ देब। सुनऽ ने, पहिले हमहूँ रहो कुछ बात आ सुन। शांत रह ने। लड़का लड़की के जे तिलकेबै तऽ मरबे पर तिलका देबै कि फेर हम अहाँ सबके दरवाजा पर आबे पड़त? नहि नहि, मरबे पर तिलका देबै। एके एके बेर दिन भऽ सब जेतै, काज कऽ लेब। एके काज। अच्छा, तऽ लड़कियों के हम तिलका देबै मरबे पर, अहूँ लड़को के तिलका देबै मरबे पर। हँ, दुनू आदमी भऽ एके बेर जेतै भऽ बस। जेतै। एके चलो, साथे। रिश्ता फाइनल है। एके साथे सब सब की? देखा, लड़की हमरा पसन्द तऽ है, हम चाहै छी कुछ अलगे अकेले में बात कर। अकेले में की बात कुछ यहाँ पर जे बात करे के जे कहू नहीं शादी ब्याह होई त ना तोरा चलते बहुत पेरा हम बुझल लेकिन कुछ अपन बात कऽ लेबै अलग से तऽ ठीक रहतै ना। हिसाब से बात करी है बुझली। हँ। अच्छा ठीक है, हम पूछै छी। कहलहुँ कि लड़का के इच्छा है कि साइड में जाके कुछ गपशप कऽ ली दुनू गोटा के। किछु लाल ताल होतै लड़की से नहीं, हमरा नहीं अर्जा, हमरा नहीं अर्जा, दुनिया छै। कोई दिक्कत अहाँ सबके? लड़का लड़की बतिया देखियौ से तऽ हमरा नहि अभी दिक्कत है, लेकिन टेक्नोलॉजी सब कुछ जमाना तऽ छै। पूछे लेलखिन हँ एहिठिना आब अकेला कुछ मे। दिल के बात होए रहै लड़का दियौ ना, लड़की कुछ फेस हो टू सकै फेस। छै। सुनू ना, अकेला मे कोनो लड़का से बात नहि केने है तऽ कनि पूछि लै छियै, लड़की छियै। हाँ। से पहिले की बाबू कोनो हर जाय कोइ नहि तऽ ठीक छै, जाउ। जाउ, लड़की जाउ। राजी अच्छा, है जा। तऽ जाओ बाबू ढंग से जवाब दिअ। हँ, जे पूछता लऽ जइहे शरमैहे नहि ओहिमे, बुझलहक? कहिहक सब बात। बैसू अहाँ, इहो सब बैसू। जरूरी होइ छै की आ पहिने वाला हाँ। समय रहि नहि गेलै। हाँ पहिने नाम बतेले छल कनि नहि सुनि पेलियै। शनिचरी कुमारी। अच्छा अच्छा। आ कहै छलै मैट्रिकमे 2 बेर 3 बेर फेल भेलै, पढ़ैमे मोन नहि लगै छल? एहन किछु नहि छै। पहिला बेर तऽ मने पढ़ैमे कनि कमजोर रहियै तऽ फेल हो गेल। दोसर बेर पढ़ि नहि पेलियै, मम्मीके तबियत खराब रहै। लेकिन एहि बेर पूरा लगन लगेने छी जे एहि बेर कहुना कऽ पास करैएके छै। आ देखै सुनैमे तऽ नीके लगै छै। कनि हाथ उठा दियौ तऽ एना। हाथ उठा कऽ कथी करबै? जे पूछैके से पूछू ने। कनि इएह सब तऽ देखऽके छै कि केहन छै, एना देखबै तखन ने। ठीक है, रखू। कनि पैर देखबियौ तऽ, ढोरी देखबियौ तऽ। शरमाइ केला छियै? देखियौ आब हम दुनू पति पत्नी वाला होइवला छियै तऽ शरमेबै तऽ केना काम चलतै? देखबियौ ने, फेर तऽ देखीके है, आइ ने काल्हि देखबे करबै। अच्छा ई बताउ, एहिसँ पहिले कतहु लड़की देखने रहियै कि पहिला बेर एलियै हम लड़की देखै लए? देखियौ लड़की तऽ हम देखने छियै, लेकिन पहिला बेर की बात छै, सब किछु देख लेबै तब ने। हँ, कनि ढोरी ज्यादा पसन्द पड़ै छै, बुझलियै? ढोरी देखके के शादी करबै। कनि बढ़िआँसँ देखो। की भेल? कहाँ भेलै? की? बहुत कुछ देखै लए अभी बाँकी छै। एना किया बजै छियै? आँय देखियौ, आब जाहि चीजसँ अहाँ जीबै, जीवन भरि हमरा साथ रहबै, मरबै उड़बै, सुख भोग करबै, अगर उहे चीज अहाँ नहि देखबै तऽ गड़बड़ बात ने। नहि नहि, एतबे देखबाक छलै, ज्यादा नहि बजियौ, कोइ बात नीक नहि लगै। आब अहाँ अपन शर्ट खोलि। एना किया करै? बेल्ट खोलू। ई की कऽ रहल छी? हम शर्ट किया खोलियै? अहूँके तऽ देखम, चमर रोग रोग धेने यऽ कि लकवा धेने। नहि, हम यऽ, देखियौ कते कि फिट छी, हमरा कि किछु देह- नहि भेल यऽ। कि देह सड़ल यऽ कि की यऽ, मर्द छी कि अहाँ हिजड़ा छी कि छक्का छी, नहि, हम अहाँ देखबै ने। बहुत एडवांस बाजै छी। हम ओ कहलहुँ खाली देखबे केलियै ने। हम एडवांस बजै छी कमीना? ए देखी, तू हमरा बदन से कपड़ा उतारि देलही, तोरा लाज शरम छौ जे औरत के जखनी शरीर से पल्लू खसकि गेलै तऽ ओकरा पास किछु नहि बचलै। नहि तऽ वएह तऽ देखैके छल तऽ अहाँ बुरा मानि नीच गेलियै। खानदान को नीच अरे, अपन मुंह का अहाँ बात समझ नहि, मारै किया छियै? चलो। मारबो तऽ तोरा। मम्मी गे, भैया भैया। जे तऽ लड़की देखा दे। की भेलै, की भेलै? कथी ला मारै छी? कथी ला मारै छी? कथी ला मारै छी? कथी ला मारै छी? की केलक? की भेलै? की हाँ? की भेलै? हाँ? की भेलै? ये संस्कार छियै एकर? अहाँ सबके घर में इहे लड़की देखा देखी होइया? की भेलै कहू? की जे केलक लड़की कहू के ने। बदन पर से कपड़ा उतार के देखैया? हाँ? हाँ? ई बदन पर से कपड़ा उतारै छै? साला ताबा के केने का कपड़ा संस्कार देने छियै बेटा। कपड़ा हटा के। अहाँ सब गलत एक समझै बात छी। बतावा, एक तऽ तोहर बियाह नहि होइ छलै, काली करै छलै, क्या गो रिश्ता घूम के ऊपर से तोहर दिमाग नहि काज करे है करती। रे सारा दुआ, तू हाँ? जिंदगी भर कुमारे रह जेबे, एते बढ़िया घर में सकल देखल छी साला ताबा के पेनी जेका है। मुंह लगा हम जा। सोचलियै हे, हम सुपरवाइजर छी, सुपरवाइजर के एहने ज्ञान होइ छै? सकल वाला मुंह बनल छै। अहाँ सबके संस्कार छी कि बेटाके संस्कार छै? के कहत ई बात? ई लुच्चा लफंगा सब। सोन कल कहा के। कहू अच्छा तऽ ई बता, तोरा सबके जान पर पड़ल एहन छौ? सुंदर हमर दुनिया में बेटी। लड़का नहीं मिल अई, रहा है। साढ़े एक एक लाख एक एक तैयो हम ई स्वीकार सुनू केलियै। पहिले हमरा जान पर पड़ल छै आ बाप के जान पर पड़ल छै जे जेसीबी के उठा के उठ लऽ आनू। कह देलियै हन, अगर लड़का खोजे ले जाइ छौ तऽ कम से कम ओहि सब पहिले बेटी के देख लो। अरे हम तऽ हमर देखलियै रुपैआ जे पर नहि कमौआ रहै खटौआ छै, कमौआ पहिने तऽ इएह हेबाक चाही। खटौआ छै, नहि, गोरे हमरा नार से सब किछु नहि ने होइ छै। चलो हटा, अब हम जाके